जे फुरायल से लिख देलक 800 रुपये किलो माउस लिख देलक। ओकर बादे हम पहिले तऽ लऽ चुकल छी आओर 800 रुपये किलो भऽ गेलैए माउस मटन। माउस आ पीस सब एकदम चुनि कऽ अनने छी, एक नम्बर पीस छै। देखियौ पीस अहाँके एक नम्बर पीस सब है। ई पीस सब देखियौ हड्डीवला फेवरेट पीस है हमर। शुद्ध घी अहाँके होइए। एहिमे देखियौ होइए अहाँके जीर आओर हींग पड़तै। मम्मी आब एकरा खतम करू, चैप्टर क्लोज। जोड़ा नहि छै, एक नम्बर अहाँके माउस खायब तकर बादे बतायब। एक नम्बर अहाँके माउस छै। बस पप्पाके भुगना अहाँके देलहुँ भऽ गेल। आने लेबै आब सलाद। ई केहन छै बनल यौ रिव्यू? तऽ सुति उठि कऽ सीधा खाइ लए बैसलियै। आओर अहाँके देखियौ इएह छै। जे सब नहि खाइ छी हुनका सबके तऽ हम किछु नहि कहऽ चाहब, बनल छै एक नम्बर ने। आ हँ, आ जे सब खाइ छी। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ दिनेमे बनेबै माउस, बनेबै नहि मतलब मम्मी बनेथिन, हम लाबै छी। चलू पहिले नेने अबै छी कियाकि लेट भऽ गेलैए, तऽ भऽ सकैए नहियो भेटै, ताहि दुआरे जल्दी चलल जाय। देख सकै छियै दिनका समय छै आओर दिनमे सबठाम ओते बिकाइ नहि छै जते बिकाइ छै साँझके, ओहिसँ कम दिनमे बिकाइ छै। चलू मौसम छै एक नम्बर, मौसमके जोड़ा नहि छै। आइ बहुत काज छै, मटन अनबै तऽ मौस अनलाके बाद गाड़ी धोआबैके छै। चाभी गाड़ीमे रखने छी, बाहर छै यादो नहि। विदा भऽ गेलहुँ हेँ तऽ चलू पहिले मौस लऽ आबी। हमरा तऽ होइए बन्दो नहि भऽ गेल होइ कियाकि 10:30 बाजि रहल छै, तैयो चलल जाय। पहुँच गेलहुँ हेँ जगहपर, बस लै छी आ चलै छी। जे अहाँके फुराइ छै आब दोकानवला सबके से अहाँके सिलेट रखने छै आ पेंसिल। आ देखियौ 800 जे फुरायल से लिख देलक 800 रुपये किलो माउस लिख देलक। ई तऽ एखन कत्तो तत्ता नहि अनलक हेँ। देखै छियै अहाँके खाली बकरी पाठी भेटत। ई होटलवला सब लए छै। हँ होटलवला ने, हम देखायब नहि किनकर दोकान छनि की छै, लेकिन देखियौ होटलमे खाली बकरिए जाइ छै आ ओहो बीमार तीमार छेड़ैत तेड़ैत। हमहूँ खाइ छी, कतहु खाइ छी होटलमे, चाहे हम खाइ छी चाहे अहाँ खाइ छी, ओ जे दैया सस्तामे। हँ तऽ पाठी आ बकरिए दऽ सकै। खस्सीमे नहि आदमीके पोसेतै नहि जे बेचै छै ओकरा पोसेतै। सीधा बात, कतऽसँ 150 रुपये देतै आ 110 रुपये। तऽ 90% दोकान अहाँके इएह चला रहल अइ बकरी। यहाँके सबटा बुढ़िया बकरी, बीमार बकरी, पाठी, सबटा। खस्सीके कोनो गुंजाइश नहि है, खस्सी आ छागरके। ओकर बादे हम पहिले तऽ लऽ चुकल छी आओर 800 रुपये किलो भऽ गेलैए माउस मटन। आ बकरी सेहो बेचै जाइए, देखबे केलियै होटलवला सबके नाम कहलक, वीडियोमे अपनो बजने। तऽ होटलमे बेसी अहाँके बकरिए भेटैए, बुढ़िया बकरी सब। माउस जेन्यून अहाँके घरे पर भेटत अगर अपनेसँ कटवा कऽ लऽ जायब तऽ। मतलब ई हम फैक्ट बता रहल छी। आ होटलवला सब कहै छथिन तऽ कते लग प्रूफो छनि। हम ई नहि कहै छी सबटा गड़बड़ छै, लेकिन 50%सँ बेसी होटलमे बकरिए भेटत। तऽ चलू आब घर चलै छी, आब जल्दीसँ जल्दी घर पहुँचल जाय। देखियौ दऽ दै छियै, तकर बाद फेर जायके छै, काज छै किछु किछु। चलू आब चलल जाय, अहाँके गाड़ीके वॉशिंग ई सब करबैके छै। संडे छै तऽ कहबै कनि रवि दिन के ई सब करबा दै छियै। वॉशिंगे करबऽ दियौ, चालू भऽ गेल छै, करऽ दियौ तकर बाद। अच्छा कहाँ छै बुल्लू लाल? हाँ हो गेल, कहानी खतम। आरो हेतै तऽ देख लेथिन ने, तऽ यार खुजि गेलै तऽ बढ़िआँ भऽ गेलै। क्यों हाथसँ पकड़ि खींचऽ पड़ल? अलगाबऽ धक ने कनि। देखियौ कते भेलो? हाँ 40 टायर कसा गेलै। ई हम अहाँके जे लाइन देखा रहल छी ई सी एन जी के लाइन छै। हम अपन गाँवके पेट्रोल पंप पर छी। देख सकै छियै। आओर सी एन जी के लाइन छै, आओर पेट्रोलके जे हेतै जगह ओ पूरा खाली हेतै। तऽ एहिसँ अहाँ की बुझै छियै? तऽ सस्ता चीजपर हरदम भीड़ रहै छै। देखियौ, सी एन जी चीप पड़ै छै, ताहि दुआरे हरदम भीड़ रहत। आओर अहाँके पेट्रोल जे पेट्रोल छै, देखियौ पेट्रोल डीजल हुए, ओ खाली छै। देख सकै छियै, गमक तऽ आबि रहल अइ। ई गमक अहाँके फोनमे तऽ नहि घुसत, लेकिन हमरा एहन आबि रहल अइ। अल्टीमेट कहै जे छै, असल देखियौ, शानदार। ई कोनो रेस्टोरेंट, कोनो होटलमे नहि भेट सकैए। चलू, देखियौ, आब एकरा आरामसँ झोरके होबऽ दियौ धीरे धीरे। माउस कमसँ कम 2 घण्टा सिद्ध होबऽ देल करियौ, 1.5 घण्टा, तहन होइ छै लाजवाब। धीरे धीरे रस गाढ़ भऽ रहल छै, अखन आओर सिद्धतै एकदम अहाँके लटपट, जे कहै छै अपना सब दिस से लटपट। ई माउस आ पीस सब एकदम चुनि कऽ अनने छी, एक नम्बर पीस छै ई अहाँके। देखियौ, अल्टीमेट पीस सब छै से, लाजवाब पीस। देखियौ, आब अहाँके कम्प्लीट होइवला अइ। आओर ग्रेवी जकरा कहै छै झोर, तरी जे कहियौ, ग्रेवी आ तरी से अल्टीमेट एक नम्बर भऽ गेलै, एकदम गाढ़ बुझियै। देखियौ, पीस अहाँके एक नम्बर पीस सब अइ। ई पीस सब देखियौ, हड्डीवला फेवरेट पीस अइ हमर। एहि लेल अहाँके पछिला रान कटबऽ पड़त। ई पछिला रानके पीस अइ सबटा। सैलेड अहाँके कटा कऽ रखा गेलै। हमसब सलाद कहै छियै, बेसी पढ़ल लिखल लोक कहत सैलेड। एहिमे एकटा चीज बड़ हँसी लागत, ई अहाँके 3 रङ्गके नून एहिठाम व्यवस्था, चाट मसाला, बिट नून, आ ई अहाँके सत्तूवला सब दै छै एकटा नून अलग टाइपके, से 3 रङ्गके नमकके व्यवस्था रहत अहाँके। अहाँके बनि कऽ रेडी भऽ गेलै। आब परसे तऽ पहिले छौंकेतै। शुद्ध घी अहाँके होइए, एकदम शुद्ध घरके घी। घी आब दियौ कसि कऽ घीमे। देखियौ, होइए अहाँके जीर आओर हींग पड़तै, तेजपत्ता, जीर। आगि पकड़ि लेलकै। ए, ई हटा दही, जरे महकतो बहुत। हटो एकरा। हैया, ई छै स्पेशल अहाँके इलायची। आ ई पर देखियौ, आब कते बढ़िआँ गमक आबि गेलै। इलायचीके जबरदस्त गमक रहै छै। कोनो होटल, कोनो ढाबा नहि भेटत। चलो मम्मी, आब एकरा खतम करू, चैप्टर क्लोज। दियौ जल्दी मौसमे, हमरा भूख लागल बड़ी जोरसँ। माँ, मदद करियौ। हैया देखियौ, आब बस माउस छौंका कऽ झोर। देखियौ एकर लाजवाब ग्रेवी जे होइ छै से अल्टीमेट छै, जोड़ा नहि छै, एक नम्बर अहाँके माउस। खायब तकर बादे बतायब। कम्प्लीट हो गेल। माउस बनि कऽ भऽ गेल कम्प्लीट, एक नम्बर लागि रहल अइ। ई माउस अहाँके कोनो 5 स्टार, 7 स्टार नहि भेटत। ई खाली मम्मीके हाथसँ बनल या घरके लोक कोइ बनेतै तहन एकटा सम्भव अइ। तऽ देख लियौ, भात, भातके करू कात आ माउस पर दियौ। पूरा देसी देसी है एकदम, ई गाम घरवला। एक नम्बर पीसो बने रहै, एक नम्बर अहाँके माउस छै। बस, पप्पाके भोजना। अहाँके देलहुँ। हे। पप्पा कथी वाला ओ लेथिन? दहो ने पप्पाके ओ। मन दै छै। हँ, ओ एकटा। अथी ओ जे छै, ई सब बेसी हँ, नीक दहो लगै ने। छै हुनका ने। तेल वाला हुनका बड़ नीक लगै छै। पप्पाके तेल वाला फेवरेट छै। बस, बस भऽ गेल। आने लेबै आब सलाद, गाजर हम तऽ लेब। नूनो लेबै? नून तऽ अहाँ लेलहुँ। आबि गेलै। ई केहन छै बनल यौ रिव्यू? तऽ सुति उठि कऽ सीधा खाइ लए बैसलियै, सुतल रही आरामसँ। नहि खायके मोन रहै? मौस ऐसा नहि खैतियै तऽ आलू कोबी पर नहि चलतै, आलू परोड़ पर जा नहि खाइ छथिन, एहि पर नहि। हमर अहाँके देखियौ, इएह छै मौस भात। ई अहाँके झोर ओ बहैवला नहि अइ जे होटल सबमे जे बहैत रहैए, से झोर नहि छै, लटपट। आओर कतेक आदमीके अहाँके मुँहमे हैत पानि आबि गेल, लेकिन हम खा कऽ बतबै छी केहन छै। जे सब नहि खाइ छी हुनका सबके तऽ हम किछु नहि कहऽ चाहब, बनल छै एक नम्बर ने। आ हँ, आ जे सब खाइ छी, बढ़िआँ, एक नम्बर माउस, लाजवाब, जोड़ा नहि। क्यों पानी बेसी करू नहि किछु, एकदम नॉर्मल ने, एवरेज, नहि कम छै नहि बेसी छै, नहि एकदम सटीक छौ, एकदम माँ जोड़ा नहि छौ, एक नम्बर माउस बनल छौ माँ। हँ, आइ छै एक नम्बर, दिन राति चलैवला छै। आ एकटा चीज आओर बता दै छी जे माउस अहाँके तहने बढ़िआँसँ सिद्ध हैत, सिद्ध हैत जहन अहाँ माउस बढ़िआँ लऽ कऽ अयबै ने बा, नहि तऽ पीस अगर नहि बढ़िआँ रहल तऽ नहि हैत सिद्ध। अच्छा मीटके सेहो क्वालिटी बढ़िआँ हेबाक चाही। काँच माउस जे हैत मीट, मतलब खस्सी सेहो बढ़िआँ हेबाक चाही, तहने माउस स्वदगर हैत रे, नहि तऽ सब गड़बड़ा। हम कहै छी इम्हर हमरा ध्यान अइ घिचैपर। माउस खा तऽ लेलियै लेकिन करू छै, आँखि आँखिसँ नोर खसा देलक, कना देने रहै। मिठाइ मारि दै छियै एकटा।